बड़ी कालसँ पेड़ा ताकै छी, पंडीजी तऽ आबैके नामे नहि लै छै। कतऽ गेलै नहि गेलै देखबे ने करै छियै, कखनी एतै नहि एतै। ए ओतऽ बुझाइ छै चलि एलियै। धो की एबै। की भेल एना मनुआ के आयल छियै? अरे कते ठिना तय केलियै, आब बाजारे भरि से जाय पड़तै, अंदाज जेना लगै छै। बाजारे जाय पड़तै? अहाँ रातिमे कहने रहियै ने केला चूड़ा या दूध खेबै। हँ यौ। अहाँ जे बात कहि दै छी से तऽ हमरा कहै छी दिमागमे जेना खदबद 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 करैत रहै छै। कते दिन भए गेलै खाय लए, कते सुरता लगल छै। खाली माछे मांस खाइत खाइत मन उगते गेल छै। आ तहूमे एकटा बात हम अहाँके कहै छी, कनिया जे बात कहि दै छै ने, हमरा तऽ मन होइए कलेजा खोलि कऽ राखि दी। कलेजा खोले के जरूरी नहीं छै। भोरे गेलियै केला ताकै लए, सबके एहि गाम ओहि गाम ओहि गाम 4-5 गाम मे केला ताकलियै, कतौ न। कहलियै अपन गाछी के पकल घोर जे हेतै ने, तऽ हमरा पंडिताइन के खेतै ने तऽ बढ़िया। बगैर खेने पीने एहन दे पंडिताइन नहीं। कहू तऽ जहिया से हमरा से बियाह भेल यऽ तहिया से अहाँ कूट लगै छै ने देखै मे। हाँ हाँ, क्यूट लगै छै देखे में। तब अरे खानदानी हमर किछु हर प्रकार के छलै की। अच्छा। हमर माय हमर दादी भोरे दही चूड़ा केला चीनी नाश्ता करे आ तब कतौ जाय। तऽ आब हमरो तऽ कराबै छियै ने, लेकिन की करबै ई बीच में 2-3 दिन कनिये माछ मांस भए गेल। जुम्बे न करै छै कि आब तऽ बागनर केला पहिने रहे, आब तऽ केले ने कतौ देखै छियै गाछी। चिंता नहीं करू, भगवान के पुजारी छै ने, जोगाड़ वएह करते कतौ से ना कतौ से करतै। हाँ जरूर हेतै फ्रेंड हेतै। अच्छा लिया, हम कनी काम करऽ जाइ छी, अहाँ हेतै। बैठू ताला। कहलकै खेबैया का राम देवैया, किछु तऽ जरूर हेतै। के घोल तऽ काटि लेलियै, अब अखनो काटे पड़तै, नहि तऽ पैघ के साफ खैच पड़तै ना। भैया। काट भेला। कैंपस में पैसा दिए पड़ते, नहीं देवे पैसा तो सर कल के नहीं आ पढ़ेला। मास्टर तोरा एहन बात कहि देलको ले? हाँ भैया। पैसा तऽ छेबो न कहले, छू ना ना छू ना। कहलियो की केला के घोल छै एकटा, बुझलियै, 1000 1200 1500 में बिक जेतै, बुझलियै। परसू खुमा पंडीजी केला के घोल खोजै छलै, तो तऽ पंडीजी ला उ लए लेतै ने तऽ पैसा भए जेतै तऽ तोरा दए देबौ बोला। क्या कर केरा घर बेचबा? हाँ ले, एकटा काट लिए एकटा और रहल छै, नहि देखै छियै तब यहाँ केला के घोल बेचबै, बुझली। पंडीजी परसू खुमा खोजै छलै, केला के घोल ताकै छलै, तू जो ने भेल पंडीजी ला। हेतै, हम जाइ छी पंडीजी लग। हेतै, जो तब तोरा हम पैसा दए देबो। हेतै भैया हेतै। प्रणाम प्रणाम प्रणाम, बैठू जजमान। कहू कोना कोना एलियै? डी गुनबै ले छै कि बियाह के दिन तकबै ले छै कि माय मरि गेल यऽ कि बाप मरि गेल यऽ? कोन समस्या पड़ल छियौ जजमान? नहीं पंडीजी, अहाँ केरा ताकै छलियै ने? हाँ हाँ हाँ, केरा ताकै छलियै, केरा ताकै छलियै। पंडीजी। हाँ। अपने गाछ के केरा ये। हाँ। अते अते मोट के अते अते ताकै छै। अरे बा, एते एते मोट के? हाँ पंडीजी। ए फटा पानी करे छै, एते एते मोट के कहूँ केला भेलै? हँ। नहीं पंडीजी, हमर भैया काटलकै गाछ में से, अते अते मोट के छै, अते अते केरा। चलू लेबै तऽ चलू। पकल यऽ? हाँ, अपने गाछ के पूरा पकल है पंडीजी यौ। हाँ यौ। हमरा मजबूरी छै, ताहि दुआरे केरा बेचऽ पड़ै छै। की मजबूरी यौ? घर में खर्चा सठि गेल यऽ, बहिन के बियाह करे ले यऽ? नहीं यौ पंडीजी। यौ। कैंपस के पैसा घटि गेल छै। अच्छा, तऽ जजमान तखन पढ़बो करै छै? हाँ। हाँ यौ पंडीजी। कते में पढ़ै छै? 12 में। 12 में पढ़ै छै? हाँ। अच्छा यो 12 में केना के पढ़ै छै? कै बरिस भेल यऽ? 6-7 बरिस भेल यऽ? नहीं यौ पंडीजी, 17 वर्ष भेल है, हाइट कनी छोट भऽ गेल है। तेरी का जब 17 बरिस में बरिस में तऽ अहाँ 24 में पढ़ल होबै। खैर कोनो बात नहि, रुकि जाउ। ये पंडिताइन छियनि ये। हाँ यौ। एना या, एना या, बाप रे भाग जागि गेलै अपना आरके। या या अबै छी। यो देखियौ ई रजुआ के भाय छी। अच्छा रजुआ के भाई छी ई? हम कहलहुँ ने अहाँके खेबैया का राम देबैया। हाँ कहै छै अपने गाछी के केला एते टा के घोर छै, एते एते छीमी आ एते एते मोट छै। हैं, ओते एते मोट के केरा होइ छै यौ? से कहलियै, लेकिन कहलकै विकास के जमाना छै आइ काल्हि की। अच्छा, भाइयो सकैया। हाँ। हाँ यौ पंडिताइन, अहाँ तऽ एते अरे खाना हाथ खेबै। छोड़े ना हो, हमरा से हम हमरा कनिया के हाथ पकड़े छै, ई कोन भेलै जजमान यौ? अच्छा ठीक छै, चुप ना, अहाँ बजो दू ना, अहाँ बजू, कथी कहै छलियै? अहाँ तऽ दे, दे, बेटा के छियै। हाँ? ओते टाका केरा के घर छै, अहाँके गट्टा फेर बम्बई हाथ छै। पकड़े छै यार, जुनून डाल छै जजमान। कहै छियै 12 में पढ़ै या संस्कार अहाँके एको के नहि यौ यौ। आयो पंडित जी, हम पंडित जान के देखा दै छलियै। आ तऽ देखा दै छियै तऽ हाथ लऽ कऽ देखा ने, हाथ कोन जरूरी छै पकड़े के यौ? अच्छा लिअ ने, चुपू न, हमर गट्टा बमोजी कहाँ ने केरा के छिमी छै, एक बेर जाउ ने। लिअ, पैसा नहि लिअ, हम पैसा जल्दी नहि लिअ। लऽ आबै छी अखनी। अच्छा चलू, हम चलि एलियै, चलू चलू। हाँ, नहि तऽ पंडित जी नमस्कार। नमस्कार, प्रणाम, चलू चलू। लिअ पंडित जी लिअ, जाउ जल्दी जाउ, न तऽ कोइ लऽ कऽ चलि जेतै फेर ओहिना अथी भए। घर पकल हेतै। हाँ पकल हेतै। डेली डेली अहाँके साँझ का भोर का नाश्ता चलते केला चूड़ा दूध। एकदम राइट बात कहलियै, जाउ आ जल्दी। सब दिन के हेतै पंडित आ पंडिताइन शुद्ध। हाँ एकदम। या आइ तऽ हम चारि चारिटा केरा खेबै, कहै छै तऽ ओ पाकल छै, हमर काटा बमोजी बमोजी मोट छै, कखनी लऽ के एतै नहि एतै, हमरा तऽ रहल नहि जाइ छै, देख देख कऽ सुनि सुनि कऽ खूब खेबै आइ हम। चाचे तऽ आब कोनो काम करि लेबै तऽ पंडीजी चलि एतै। यो राजू छियै ने घर में यो? राजू, यो राजू, बाप रे बाप, राजू छियै ने घर में यो? हाँ पंडित जी नमस्कार। ए नमस्कार नमस्कार। सुनलियै अहाँ का केला घोरिया बेचे वाला? हाँ तो बड़कीटा घोल छै, ते ते मोट के केला छै एकदम, आबू ना देख लिअ ना अपना छै। ई भुटवा फुचवा जे छलै से अहीं के भए छी? हाँ हम ले भए छी, आबू आबू। लो देखो तऽ। हैया छै सरकार देखियौ ना पंडित जी, हैया छै केला के घोल देखियौ। बाप रे बाप, ये राजू जी, बाप, अपने गाछी के छी कि व्यापारी करै छियै? अपने गाछी के छै, एकटा और छै काटै लए। ए एना करू ने, एहिमे कनिये चून लगा दियौ ने। चून लगा देल पता। आ कते पैसा कहै छी राजू जी? कते खाय के चाहिए है कहू ना। ए मुश्किल से 25 टका, लेकिन हम 50 टका दे दै छी अहाँके। हाँ चली तऽ 25 से 50 टका मे हेतै यौ पंडित जी। तऽ कते कहू ने? ओना तऽ 15 सए दाम छै, अहाँ बारहे सए दए देबै। ओए तेरी 15 सए के केला घोर भेलै यौ, बड़ बहुत तऽ 200, 200 राखू ने, दए दे। आ एना करू ने, कनिये चून नहि यऽ, चून लगा दियौ ने। चून नहि छै अखन, चलू ने हम अहाँके नेने जाइ छियै। अरे लिअ उठाओ। बाप रे, हमार पंडिताइन दहर चकेट भए जेतै। रौ राजू, रौ रौ, हमला जान माल के खा छथिन। एने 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 पंडित, एने राजू। हमरा घर यऽ। हाँ चलू। अहाँ केला की करबै से यौ? अरे तेरी केला की करबै? हाँ? अहाँ का फड़े तऽ बेचै छियै, हमर अहाँके पंडिताइन बड़ा शौकीन छनहार। या केला लेकिन बड़ी स्वादगर छै, अहाँ खेबै ने सुअदगर, अहाँ हाजीपुर के केला भूलि जेबै खाय लए। हमर कनिया के जे अहाँ देखबै ने, हाँ, इनकेस अगर धड़ फड़ा के अहाँके देह पर खसि पड़ल तऽ अहाँ पीसते उठि जेबै। आरो टोली के केला। तते केरा खेने जे हमर कनिया। या, तब इहो केला अहाँ खूब खियेबै ने। हाँ। पातल हैत तऽ मौत भऽ जायत।